मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण अजीबक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँसभक समक्ष अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री हरिमोहन झा। आइ हिनकर हरिमोहन झाके रचना संग्रह छनि। एहि रचना संग्रहमे सँ आइ हिनकर एकटा हम रचना राखि रहल छी। आ ओहिसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छी या पहिलेसँ देखै छियै सुनि रहल छियै, चैनल सब्सक्राइब नहि भेल अछि तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। आजुक ई कथा जे हम अहाँ सभक समक्ष राखि रहल छी, एहि कथाके शीर्षक छियै खटर कका आ धर्म। मतलब खटर ककाके नजरमे धर्म, नजरिमे धर्म की छियै, ओहि धर्मके विश्लेषण केलखिन हेँ एहि हास्य व्यङ्ग्य रचनासँ। एकटा आग्रह जे एहिसब रचनाके केओ अन्यथा केओ गोटा नहि लेब। ईसब रचना जे छै से हिनकर एकटा मतलब हास्य व्यङ्ग्यसँ परिपूर्ण रचना अछि, शास्त्र सम्मत रचना अछि, ताहि लए कऽ एहिसब रचनाके केओ अन्यथा नहि लेब। तऽ लेल जाउ आजुक ई कथा खटर कका आ धर्म। खटर कका आङनमे भोजन करैत रहथि। हमरा देख बजला, आबऽ आबऽ, तोहूँ बैसऽ। हम कहलियनि जे खटर कका, हम तऽ तुरन्त भोजन केने छी, एकटा समाचार कऽ आयल छलहुँ। खटर कका, से की? हम कहलियनि जे आइ सभा छै, धर्मपर व्याख्यान हेतैक, अहूँ चलब। खटर ककाके ठोरपर मुस्की आबि गेलनि। बजला, बैसऽ बैसऽ, तोँ धर्म ककरा कहै छहक से हमरा कह। हम कहलियनि जे खटर कका, जखन बड़का बड़का बड़ा बड़ा पण्डित धर्मक व्याख्या नहि कऽ सकै छथि तऽ हम की कहि सकै छी? धर्मस्य तत्वं निहितं गुहायाम। खटर कका बजला, हौ, एहिठाम तऽ धुरकिल्ली छै। कहलखिन जे हौ, एहिठमा तऽ धुरखिल्ली छै, गुहायाम पदक अर्थ बड्ड गूढ़ छै, ओतेक दूर धरि सभक प्रवेश हैब कठिन। हम आसनपर बैसि गेलहुँ। कहलियनि जे खटर कका, हम तऽ मोट बात जनैत छी। हमरा लोकनिक पूर्वज जे सर्वदासँ करैत अयलाह अछि से धर्म थिक, जे बात नहि करैत अयलाह अछि से अधर्म थिक। खटर कका एकटा भटवर खोटैत बजला, तखन तऽ हर जोतब धर्म थिक आ ट्रैक्टर चलायब अधर्म थिक, खरखरिया पर चलब धर्म थिक आ हेलीकॉप्टर पर उड़ब अधर्म थिक। हम कहलियनि, खटर कका, अहाँके तऽ अहाँसँ तर्क के करए, परन्तु हम सोझ सोझ बुझै छी जे महाजनो येन गता सब पन्था। खटर ककाके हँसी लागि गेलनि। बजला, जतेक सोझ तो बुझै छहक ततेक नहि छै। महाजनक एक बाट रहनि तखन ने। रामचन्द्रक मार्ग छनि मर्यादा पालन, कृष्णचन्द्रक मार्ग छनि रासलीला, महावीर जैनक मार्ग छनि अहिंसा परमो धर्म, महावीर हनुमानक मार्ग छनि सठे साठ्यंग समाचरित। सब तऽ पूज्य छथि, आब किनकर मार्ग अनुसरण कयल जाय? हम कहलियनि जे खटर कका, मनुजी 10टा धर्म गना गेल छथि। धृति क्षमा दमो दमोस्तेयं शौचमिन्द्रिय निग्रह धी विद्या सत्य क्रोधो दशकं धर्म लक्षणम। एहिमे तऽ कोनो सन्देह नहि होमक चाही अहाँके। मनुजीके लिखल छै, मनुस्मृतिसँ छै। खटर कका तिलकोरक तरुआ कुरकुराबैत बजला, हौ, ईसब अश्लोक अनका फुसियाबऽके हेतु होइ छै। जँ पाण्डव धैर्य धऽ कऽ बैसि जैतथि तऽ महाभारत किया होइतै? यदि रामचन्द्र जी रावणके क्षमा कऽ दितथिन तऽ लंका काण्ड किया मचितै? जे समर्थ अछि तकरा हेतु ईसब धर्म नहि होइ छै, जे अबल दुबल अछि तकरे सन्तोषार्थ ईसब मसोमाती धर्म बनायल गेल छै। अबला धैर्य धऽ कऽ बैसि जाइत अछि, नपुंसक मारि खा कऽ रहि जाइत अछि, परन्तु जे सबल छथि, सशक्त छथि, तिनकर दोसरे धर्म होइत छनि। हम कहलियनि जे हुनकर धर्म की होइ छनि? खटर कका, जाहिसँ हुनक इच्छा पूर्ति होइन, इएह हुनक धर्म होइत छनि। से जाहि प्रकारे होइन, शत्रुके छाती पर चढ़ि कऽ अथवा युवतीके, बन्दूकके जोरसँ हुए या सन्दूकके जोरसँ। अबल घरमे एकटा खून करै अछि तऽ फाँसी पड़ै अछि आ सबल युद्धमे 10टा खून करै छथि तऽ वीर कहबै छथि। इएह पुरखा धर्म थिकै। हम कहलियै, परन्तु व्यासजी तऽ कहि गेला अछि जे अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकारः पुण्याय पापाय परपीडनम्। जाहिसँ दोसरक उपकार होय सएह ने धर्म थिक, जाहिसँ दोसरके दुःख पहुँचै से तऽ पाप भेल। खट्टर कका एकटा तरुआके स्वाद लैत बजला, हौ यदि इएह बात तखन प्राणायामके धर्म आ पलाण्डु भक्षणके अधर्म किएक मानल जाय? हम नाक मुनि लेब ताहिसँ अनकर की उपकार हेतै? हम प्याजक तरुआ खायब नहि, हम प्याजक तरुआ खायब ताहिसँ अनकर की बिगड़तै? आ यदि दोसराके आनन्द देब इएह धर्म, तखन तऽ व्यभिचारोके धर्मे कहिके बुझक चाही। हम कहलियनि खट्टर कका अहाँ तऽ तेहन तेहन युक्ति दै छियै जे धर्मक अस्तित्वे लोप भऽ जाइ छै, एहि दुआरे पण्डित लोकनि अहाँके नास्तिक कहै छथि। खट्टर कका मिरचाइके अँचार खोँटैत बजला, हौ ई की हम अपना दिससँ कहै छियौ, स्वयं कुमारिल भट्ट कहि गेल छथि, क्रोशता हृदयेन आपि गुरुद्वाराभिगामिनां भूयान धर्मः प्रसज्येत भूयसी हि उपकारिता। अर्थात यदि दोसराके आनन्द प्रदान करबे धर्म थिक, तखन तऽ गुरु पत्नी गमन करयवला सेहो धर्मात्मा थिक। श्लोक वर्तिकामे देखह जे धर्म पर एहन एहन कतेक रास शास्त्रार्थ छै, परन्तु से सब ग्रन्थ तऽ तोरा लोकनि देखबह नहि, सोझे खट्टर झा के गारि पढ़ै छह तू सब, हमरासँ ढूसि लड़ै लए अबै छह। हम कहलियनि तखन धर्म परोपकारक मूल नहि थिक? खट्टर कका अरिकोचक चक्का मुँहमे दैत बजला, तोँ एखन नेना छह, जखन परिपक्व हेबह तखन बुझबह जे अष्टादश पुराणेषु खटरस्य बचोद्यम निजोपकार पुण्याय पापाय निज पीडनम। जाहिमे अपन उपकार हो सएह धर्म थिक, आर जाहिमे अपना दुख पहुँचाय सएह पाप थिक। हमरा मुँह तकैत देख खट्टर कका बजला, हौ परमार्थोके चक्का चलै छै, जे स्वार्थोके धूरी पर दान पुण्य की ओहिना कयल जाइ छै? केओ नाम लेल करैत अछि तऽ केओ स्वर्गक लेल, सबके अहं भाव रहै छै। यदि स्वार्थक लेल निघटि जाय तऽ धर्मक बाती तुरन्त मिझा जाय। तैँ अनुभवी आचार्य लोकनिक सिद्धान्त छनि जे आत्मा रक्षितो धर्म। हम कहलियनि खट्टर कका अहाँ तऽ लोकके संशय जालमे धऽ दै छियै, परन्तु हम कहब जे सब जीव पर दया राखी, इएह सबसँ बड़का धर्म थिकै। खट्टर कका ओलक सन्नामे जमीरी नेबो गारैत बजला, कनेक बुझाके कह, हमरा खाटमे उड़ीस भरल अछि, तकरा राति भरि अपन सोनित पीबऽ दियै? रातिमे बहुत रास मच्छर कटैत रहैत अछि, तकरा धुआँ नहि लगबियै? लतामा गाछमे बिढ़नी खोता लगेने अछि, तकरा नहि उड़बियै? तोरा काकीके केशमे ढील फड़ल छनि, की ओ नहि मारैत? पुरनका घरसँ साँप बहराइत अछि, तकरा ओहिना सह सह करैत छोड़ि दियै? यदि मनुष्य सब जीव पर दया करऽ लागए तऽ जीवित रहिए नहि सकैत अछि। हम कहलियै खट्टर कका अहाँके जिरहमे ठठब तऽ बड़ा मुश्किल, परन्तु जहाँ धरि भऽ सकए अहिंसा ओ प्रेमसँ काज लेबाक चाही। खट्टर कका ओलक चटनी चखैत बजला, हौ इएह बात तऽ हमरा बुझऽमे नहि अबैत अछि। सब मनुष्य की दयाके पात्र होइत अछि? मानि लए एकटा आतताही तोरा घरमे पैसि जाउ आ आँगनमे बलात्कार करऽ लागि जाउ, तऽ एहना स्थितिमे तोहर की कर्तव्य हेतौ? ओकरा पंखा होके लगबक, ठण्डे शरबत आगाँमे बढ़ा देबक, अन्तमे चलबा काल जनउ सुपारी दऽ कऽ विदा करबक? हम कहलियनि जे खट्टर कका अहाँ तऽ तेहन तेहन दृष्टान्त दऽ दै छियै जे हमर मुँहे बन्द भऽ जाइत अछि, परन्तु एतबा तऽ अहूँ मानब जे सब धर्मक मूल थिक इन्द्रिय दमन। खट्टर कका तेतरी खटमिट्टी चबैत बजला, ई बात जे परचारि गेल से भारी अभागल छल। हम तऽ बुझै छी जे चटकार भोजन करब धर्म थिक आ जीवसँ जीवके कष्ट देनाइ से अधर्म थिक। परन्तु हम कहलियनि जे परन्तु इन्द्रिय सुख तऽ अत्यन्त तुच्छ वस्तु थिक, तेँ इन्द्रिय निग्रह। खट्टर ककाके क्रोध उठि गेलनि, बजला, हौ यदि इन्द्रिय एहन अधलाह वस्तु थिक तऽ विप्लव मंगल जकाँ आँखि फोड़ि लए, जड़भरत जकाँ नाक कान मुनिके बैसि रह। हम कहलियनि जे हमर अभिप्राय ई जे ब्रह्मचर्य पूर्वक रहबाक चाही। ब्रह्मचर्यक नाम सुनै देरी खट्टर कका उत्तेजित भऽ गेला, बजला, ब्रह्मचर्यक अर्थ ब्रह्म समान चर्या, ब्रह्म नपुंसक लिंग छथि, अतः ब्रह्मचर्यक अर्थ भेल नपुंसकवत आचरण। एकरे तो धर्म कऽ कऽ बुझै छक? हम कहलियनि खट्टर कका लिखलकै कहै जे मरणं विदुपातेन जीवनं बिन्दु धारणात्। खट्टर कका करैक कऽ बजला, अशुद्ध, जीवनंग बिन्दु पाते न मरणंग बिन्दु धारणात्। बिन्दु पातेसँ जीवनक सृष्टि होइत छैक। यदि सब अपन अपन बिन्दु अपना कोषागारमे रखने रहि जाय तऽ सृष्टि कोना चलते हो? हौ, धर्म ककरा कही जाहिसँ सृष्टिक धारण हो? आब तोही कह जे असली धर्म की थिक, बिन्दु रक्षा अथवा बिन्दुपात? हम कहलियनि तखन तऽ ब्रह्मचारी बनब मूर्खता थिक। खट्टर कका दरबर चबैत बजला। खट्टर ककाके विन्यासमे काकी बड़ बढ़िआँ चीज सब बनबै छलखिन, सब चीज। आब ई दरबर खट्टर ककाके, हँ, दरबर खट्टर कका चबैत बजला। आब ई दरबर की छियै श्रोतागण, अहाँ सब पर छोड़ि देलहुँ हँ। जँ केओ गोटा जनैत हेबै ई दरबरके बारेमे तऽ कमेंटमे जरूर लिखब। हँ, तऽ खट्टर कका दरबर चबैत बजला, एहि अर्थमे अवश्य मूर्खता थिक, परन्तु जिनका सामर्थ्य होइन से दोसरा अर्थमे ब्रह्मचारी बनि सकैत छथि। ब्रह्म स्वच्छन्द होइत छथि, तेँ ब्रह्मचारीके अर्थ स्वच्छन्दचारी, जेना सन्यासी। सन्यासीके अर्थ जे सम्यक प्रकारे न्यास अथवा त्याग करैत, तेँ ओ लोकनि सामाजिक बन्धनके त्याग कऽ दैत छथि, अर्थात आड़ि धूरक सीमा नहि रखैत छथि। ठेठ भाषामे, हँ, ठेठ भाषामे बुझऽ, हँ, ठेठ भाषामे साँढ़ बुझऽ। तेँ बहुत गोटा अपना नाममे गोस्वामी शब्द सेहो जोड़ि लै छथि। हम कहलियनि गोस्वामीके अर्थ हमरा तऽ ई नहि बुझल छल। खट्टर कका कुम्हरौरीके झोर चखैत बजला। देखियौ श्रोतागण, मिथिलाके सब व्यञ्जन खट्टर ककाके आगूमे रहै छथि। आब कुम्हरौरीके झोर तक चखैत बजला, तोरा बुझले की छौ, ओ लोकनि जे दण्ड कमण्डल रखै छथि से कथीके प्रतीक थिकै? कने आकार पर ध्यान दहक तखन बुझा जेतौ। भातिज थिक, बेसी खोलि कऽ हम कोना कहियौ? ताबत काकी एक छिपली तरल माछ आगाँमे दऽ देलखिन। आब देखियौ, एतेक खेलाके बाद तरल माछ काकी बड़ मानै छलखिन। दुनू गोटा रहथिन एकदम बिल्कुल। तऽ एक छिपली तरल माछ दऽ देलखिन। खट्टर कका बजला, बस आब गप जमि गेल, पूछऽ की पूछै छऽ? हम कहलियनि जे खट्टर कका, अहाँके सभटा गप अद्भुते होइत अछि, परन्तु साधु संत तऽ त्यागी होइत छै, 4 आङ्गुर कॉपिन पहिर कऽ रहै छथि। खट्टर कका एकटा खूब झूर पलाइके स्वाद लैत बजला, हौ, एकटा पिहानी छै, बुड़िबक एकटा चलल ससुरारि आ बाटै भगवा लेलक उतारि। से ई लोकनि स्वर्गक अप्सराके लेल ततेक ललायत रहै छै जे एहिठाम धोती खोलिके राखि दै छथि। कतेक गोटा तऽ ओहो 4 आङ्गुरक दृष्टि फोलि कऽ सोझे नागा बनि जाइ छथि। परन्तु हौ जी, यदि कदाचित ओहूठाम नागा यानि शून्य भऽ जानि तखन तऽ ठकायले रहि जेता ने हौ। हम कहलियनि जे खट्टर कका, एतेक रास योगीके योग साधना जे करै छथि से की? खट्टर कका, सभटा भोगेके निमित्त, भोगक साधन योग। विचारि कऽ देखऽ तऽ बिना यज धातुके सहायतासँ भुज धातु क्रिया भइए नहि सकै छै। हम कहलियनि परन्तु ओहिठाम युजक अर्थ छैक आत्मा ओ परमात्माके मिलन। खट्टर कका, परमात्मा नहि, परात्मा। आत्माके अर्थ अपन शरीर, परात्माके अर्थ अनकर शरीर। ओहू दुनूके मिलनके योग, ओही दुनूके मिलन योग थिक। हँ, वएह सम्यक प्रकारसँ हो तऽ संयोग कहबैत अछि। हम कहलियनि जे अहाँ तऽ विलक्षणे अर्थ लगा दै छियै, योगीके योग, हँ, भोगसँ कोन मतलब यौ? खट्टर कका तृप्तिपूर्वक तरल माछक आस्वादन लैत बजला, 16 आना मतलब। ओ बुझै छथि जे एहि नाकसँ रन्ध्र दबौने ओहि नाकसँ स्वर्गक रास्ता फुजि जायत, एतऽ कुण्डलिनी जगौने ओतऽ कुण्डलिनी भेट जायत, एहिठाम खेचरी मुद्रा साधने ओहिठाम खेचरी यानी आकाश बिहारिणी परी प्राप्त भऽ जायत। जे एहिठाम नारीके नरकक खान कहै छथि से सेहो नारिये खातिर स्वर्ग जाय चाहै छथि। हम कहलियनि जे हम आओर एतेक रास जे पूजा पाठ एतऽ देख रहल छी खट्टर कका, से सभटा स्वर्गक निमित्त छै। रम्भाके लोभमे लोक भगवानके रम्भा फल चढ़बै छनि, तिलोत्तमाके लोभमे तिल छिटै छनि। यदि लोकके निश्चय भऽ जाय जे स्वर्गक फाटक एक टाटक मंत्र थिक तऽ आइए सभटा त्राटक ओ पूजाके नाटक समाप्त भऽ जाय। जखन चंद्रमुखी भेटैवाली नहि तऽ लोक गोमुखी मे हाथ दऽ कऽ की करत? यदि मृगनयनी नहि तऽ मृगशाला किया पहिरत? यदि खोरसी नहि तऽ एकादशी किया करत? हम कहलियनि आहा खट्टर कका, अलङ्कारक तऽ धारा बहा देलियै यौ, आब अहाँ तरङ्गमे आबि गेलहुँ। ताबत काकी एक बाटी झोरायल माछ फेर नेने एलखिन। भोजन छलनि पुष्ट। एक बाटी झोरायल माछ फेर नेने एलखिन। खट्टर कका बजला, एहन रङ्ग पर जँ तरङ्ग नहि चलए तऽ चलए कथी पर? हम कहलियनि खट्टर कका, मानि लिअ जे कामक वेग प्रबल थिक, परन्तु लोक मर्यादा तऽ बनि सकैत अछि ने, जेना पतिव्रता स्त्री। पतिव्रताके नाम सुनैत खट्टर ककाके आँखि चढ़ि गेलनि, बजला, हौ पतिव्रता स्त्री संकीर्ण आ ओ स्वार्थिनी संसारमे केओ नहि होइत अछि। पुनः अपना स्त्रीके देख कहलथिन, अहाँ जाउ ने, एहिठाम ठाढ़ भऽ कऽ की अहाँ गप सुनै छी? हुनका गेला पर हम कहलियनि जे खट्टर कका अहाँके तऽ सब बातमे आश्चर्ये होइत अछि, जखन पतिव्रता अदला तखन अहाँ स्त्री जातिके श्रेष्ठता ककरा बुझै छियै? खट्टर कका माछक काँट छोड़बैत बजला, बेश्याके। हम कहलियनि, खट्टर कका अहाँके तऽ भाँग लागल अछि। खट्टर कका बजला, हौ भाँग तऽ हमरा लगले रहैत अछि, भोरे हरियरका माजमक बर्फी लऽ कऽ जलखै भेलैक अछि, परन्तु हम तोरा पूछै छियौ जे यदि वेश्या सर्वश्रेष्ठ नहि रहैत तऽ नित्य स्वर्गमे कोना निवास करिता? बड़का बड़का धर्मात्मा लोकनि पुण्य क्षय भऽ गेलाके उत्तर पुनः मृत्युलोकमे आबि जाइत छथि। क्षीणे पुण्ये मर्तलोके विसन्ति, परन्तु रम्भा उर्वशी तिलोत्तमा आदि ओतय अक्षय सुखक भोग करैत छथि। कोनो कुलवधूके ई सौभाग्य प्राप्त छनि? हम कहलियनि, खट्टर कका अहाँ कुलवधू कहाँ कुलवधू आ कहाँ ओ वेश्या, दुनूमे बहुत अन्तर छै यौ। खट्टर कका, जतबा अन्तर एक चुकड़ी पानि ओ महानदी धारामे एक क्षुद्र घंटी थिक, दोसर उदारताक प्रतीक जे केवल एक गोटाके काज आयल सेहो देह कोनो देह थिक, सराही ओहि शरीरके जे अनेकके काज आबय। हम कहलियनि, खट्टर कका एहि बातसँ तऽ सतीत्व धर्म पर आघात पहुँचत। खट्टर कका, हौ सतीत्व धर्मसँ बेसी प्रबल थिकै प्रकृति धर्म जे सृष्टिक आदिकालसँ चलि रहल छै। सतीत्व तऽ हमर तोहर बनायल अछि। हम कहलियनि, तखन तऽ पतिव्रत्यके अहाँ ईश्वरीय आज्ञा कऽ कऽ नहि बुझै छियै? खट्टर कका बिंसैत बजला, हौ ईश्वरके सबठाम किया घसीटै छहुन? हुनका की एतबा काज छनि जे दूरबीन लगौने बैसल रहथि? हम कहलियनि, तखन ई वस्तु सब चलल कोना? खट्टर कका प्रेमसँ रोहुक सीरासँ घी बहार करैत बजला, हौ हमरा लोकनिक पुरखा छला बहुत चलाक, बुढ़ारियोमे कए कएटा विवाह कऽ कऽ अनैत छलाह, कहाँ धरि युवती सभक रखवारी करितथि, तेँ किछु श्लोक बना कऽ पैर छानि देलथिन। चरवाक तऽ साफ कहै छथि, पतिव्रत्यादि संकेत बुद्धिम मर्दुले कृते रूप बीर्जवता सार्धा स्त्री केली महिष्णभ। खट्टर कका एक लोटा पानि पीलनि, पुनः बजला, असलमे बुझह तऽ जकरा लोक पतिव्रत्य कहैत छै सएह व्यभिचार थिक। हम कहलियनि, खट्टर कका कबीरदासके उल्टे बानी, बरसा कमल भीजा पानी, अहाँके निश्चय नशा लागल अछि। खट्टर कका गम्भीरतापूर्वक बजला, हौ नशा तऽ हमरा लगले रहैत अछि, परन्तु कनेक अपने विचारि कऽ देखह, व्यभिचारक अर्थ की? नियमक अपवाद। आब देखह जे स्वाभाविक नियम की थिकै? नर ओ मादाके संयोग से स्वभावतः गर्भाधान भइए जाइ छै। ओहि खातिर जे शहनाइ बजेबाक काज छै से शंख फुकबाक, सिन्दूरदान ओ गठबन्धन तऽ केवल आडम्बर थिकै। स्त्रीके मही जकाँ नायक हेतु नाथक हेतु देखै छह ने, एखन धरि पतिव्रता स्त्री अपना पतिके नाथ कहै छथि। हौ प्राणी मात्रके मैथुन कर्ममे स्वतंत्रता छै, केवल मनुष्य एहि नियमक उल्लंघन कए स्त्रीके पैरमे छान लगा दैत छै। एहि दुआरे हम पतिव्रत्य धर्मके व्यभिचार कहै छियै। हम कहलियनि, खट्टर कका एना कहबै तऽ नारी सती धर्मक पालन नहि करत। खट्टर कका बजला, हौ सतीके अर्थ की? उत्तम। उत्तम के थिक? जे अपना अधिकारक रक्षा करए। तुलसीदास कहै छै, जिम स्वतंत्र होय बिगड़ै नारी आ जिम स्वतंत्र होय सुधरै नारी। तुलसीदास कहै छथि जिम स्वतंत्र होय बिगड़ै नारी, आ हम कहै छथि जिम स्वतंत्र होय सुधरै नारी। के नारी पुरुषक दासत्व श्रृंखलासँ मुक्त भऽ अपनाके स्वतंत्र राखि स्वाभाविक नियमक पालन करैत अछि सएह उत्तम आ सती कहाबैत योग्य अछि। एहि दुआरे हम वेश्याके सर्वश्रेष्ठ नारी कहि कऽ बुझै छी। पतिव्रता स्त्री भुसकोल होइत छथि। हम कहलियनि, खट्टर कका अहाँ तऽ हँसी करै छी हौ। खट्टर कका तो से आब तू जे बुझह। तावत काकी दही लऽ कऽ पहुँच गेलथिन। हम पुछलियनि, खट्टर कका अहाँके स्वर्गमे विश्वास नहि अछि? खट्टर कका दही भात सनेत बजला, हौ यदि एको गोटा ओतयसँ आबि कऽ एखन तक किछु कहने रहिता से आइ धरि नहि केओ भेटल, परन्तु आइ धरि जे गेला से घुरिके अयबे नहि केला, आ जे लोकनि कहै छै से गेले नहि छै, तखन हुनका बातक कोन प्रतीत, कोना हम मानि दियौ? हम कहलियनि, खट्टर कका यदि एहिमे किछु तत्व नहि रहितै तऽ एतबा दिनसँ ई सब बात कोना चलि अबै छै यौ? तावत काकी दूटा कृष्णभोग आम नेने एलखिन। कृष्णभोग आम नेने एलखिन, खूब भोजन रहनि पुष्ट, भाँग दै छलखिन एकदम करकरा कऽ। खट्टर कका दही भातमे आमक रस गारैत बजला, हौ तत्व इएह छैक जे लोकके पृथ्वी पर भोगसँ तृप्ति नहि होइ छै, तृष्णाके कोनो अन्त नहि छै, परन्तु जीवन परिमिति, देहक शक्ति अल्प, थोड़बे दिनमे बुढ़ापा पहुँच जाइ छै आ कामना बनले रहै छै, ताबत खेल खतम भऽ जाइ छै। एहि दुआरे लोक कल्पनासँ पूर्ति करैत अछि जे सेहनता एहि जन्ममे नहि पूर्ण भेल से मुइलाके बाद पूर्ण भऽ जायत। हँ, एखन एहन ठाम जायब जहाँ जरा मरण नहि, अजर अमर भऽ के रहब, ओतऽ खयबाक हेतु मिष्टान, पीबाक हेतु अमृत, भोग करबाक हेतु सुन्दरी, सबटा मुफ्ते, एको कैचा खर्च नहि, ने खेती करबाक झंझट, ने आड़ि दूरक तकरार, ने मामला मुकदमाक बखेड़ा। कल्प वृक्ष पर बैस जाउ, जे इच्छा हुए से माँगि लिअ, रबड़ी पीबाक मन हुआ कामधेनुके कहि दियौन, बिहार करबाक हुए अप्सराक झुण्डमे सनिया जाउ। ई सुरालय की भेल, ससुरालय भऽ गेल, बल्कि ताहूसँ सहस्र गुणा बढ़िकऽ। सासुरमे तऽ एकेटा खोरसी पर 16 आना अधिकार भेटै छै, परन्तु स्वर्गमे तऽ 16,000 खोरसी अपन सोलहन्नी अदा करबाक हेतु ठाढ़ि रहैत छथि। हँ, ओहिठाम कोनो सार ससुरके रोकैवला नहि, सब सरिये सरि आ सब अक्षय यौवना। आब एहिसँ बढ़िकऽ की चाही? परन्तु हौ जी, एक बात बड्ड गड़बड़। हम कहलियनि से की यौ खट्टर कका? खट्टर कका आमक चोभा लगबैत बजला, विचारि कऽ देखऽ ने जे लोक स्वर्ग गेने अगत्ती भऽ जाइए, लोक स्वर्ग गेने अगत्ती भऽ जाइए। हँ, हम कहलियै से कोना यौ खट्टर कका? खट्टर कका मानि लए जे तोहर सातो पुरखा स्वर्ग गेलथुन, आब तोही अप्सरागणके सातो पितर भोग, आब ओहि अप्सरागणके सातो पितर भोग केने हेथिन, आब तोहूँ जेबह तऽ सएह करबह। तेँ हम कहै छियौ जे स्वर्ग गेने धर्म भ्रष्ट भऽ जाइए। हम कहलियनि खट्टर कका अहाँ तऽ तेहन बात बाजि देलहुँ जे आब लोकके स्वर्गो जेबासँ मोन भटकि गेलै जेतै। खट्टर कका मुस्कुराइत बजला, हम की हम की आयुक्त कहै छियौ? हम कहलियनि जे खट्टर कका आब हँसी नहि करू, हमर बुद्धि काज नहि करैत अछि, अहीं कहू जे धर्म की वस्तु थी? खट्टर कका चूर लैत बजला, हौ समस्त धर्मक रहस्य एके श्लोकमे कहि दै छियौ। कृत धर्म प्रपंचोयं परमुष्ट्यांग पते नहि कदाचित स्वकृतग्रीवा पत्नी पीन अस्तनोस्तवा। अपन कमजोर गर्दनि ओ पत्नीके पुष्ट स्तन, ई दुनू वस्तु दोसराके मुट्ठीमे नहि जाय, एहि हेतु एतबा रास धर्माधर्म प्रपंच रचल गेल अछि। हम विस्मित होइत कहलियनि, खट्टर कका ई बंधन अहाँके दृष्टिमे कृत्रिम थिक, तखन असली धर्म की थिक? खट्टर कका बिसैत बजला, असली धर्मक परिभाषा देखबाक हो तऽ मीमांसा सूत्र देख, आदिएमे भेट जेतौ। हम कहलियनि जे ओ कोन सूत्र थिकै? खट्टर कका बजला, ओ धियापुताके समक्ष उच्चारण करबाक योग्य नहि छै, कोनो मीमांसकसँ जाकऽ पूछि आबू। टीकाकार लोकनि ई बहुत रास गोबर माटि लगौने छथि, परन्तु हम सोझ सोझ अर्थ बुझै छियै, जाहिमे जाहिसँ सृष्टिक काज आगू बढ़ाए से धर्म थिक। हँ, से जिनकामे जतेक सामर्थ्य होइन। ई कहैत खट्टर कका अवाक भऽ कऽ उठि गेला। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर एकटा ई रचना हम अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। ई रचना केहन लागल अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। सङ्गे एकटा बात, हमर श्रोता चाहे गाममे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।